आदित्य आर्ट्स क्लासेस में अहाँ सबके स्वागत कर रहल छी। आइ हम लऽ कऽ अयलहुँ बहुत बढ़िआँ वीडियो, यानी क्लास बारहवीं मैथिलीसँ पाठ के नाम, पाठ के लेखक के नाम, लेखक के जन्म, हुनक मृत्यु और पाठ के विद्या। अहाँके ई वीडियो ट्रिकली हम बतायब जाहिसँ अहाँ सबके बढ़िआँसँ याद भऽ जायत मैथिलीके जे काव्यखण्डसँ पाठके नाम की अछि आओर ओहि पाठके रचनाकार के अछि, रचनाकारके जन्म कहिया भेलनि, मृत्यु कहिया भेलनि आ पाठके विद्या की अछि, कियाकि अहाँके ऑब्जेक्टिव क्वेश्चन कतौ आओरसँ नहि, एतयसँ अधिकतर रहत। तऽ ओहिसँ पहिले अहाँ सबके हम बतबै लए चाहै छी, कियाकि आइ तारीख 7 भऽ गेल हन, अखन टाइम 11 के राति बाजि रहल छै आओर अहाँ सबके लेल हम वीडियो शूट कऽ रहल छी। ठीक छै, यानी कि अहाँके ई वीडियो 8 तारीखके सुबह 7 बजे रिलीज कऽ देब। एहिके बाद अगर अहाँ सब चाहै छियै कि जे हम 9 तारीखके तैयारीके लेल मोस्ट वी वी आई लगभग 150 ऑब्जेक्टिव क्वेश्चन जे हम तैयार कऽ के रखने छी, अगर अहाँ सब चाहै छी तऽ कृपया कर कऽ अहाँ सबके चैनलके सब्सक्राइब करू। जे नया सब छी, जे अखन तक चैनल सब्सक्राइब नहि केलियै हन, सबसँ पहिले अहाँ सब चैनल सब्सक्राइब करू। चैनल सब्सक्राइब करबै आओर एहि वीडियो पर कम से कम 100 लाइक मिल जायत तऽ अहाँ सबके लिए जे हम 150 क्वेश्चनके कलेक्शन कयने छी ओ वीडियो लऽ कऽ आयब। ओहिमे अहाँके व्याकरणके साथ साथ अहाँके किताबो सब अछि, ओ एन सी आर T बुकसँ आओर मोस्ट वी वी आई व्याकरण सब अछि, 150 क्वेश्चन। आओर अहाँ सब चाहै छी ओ वीडियो आबी तऽ कम से कम काल्हि शाम तक 100 लाइक होबाक चाही। जखनी 100 लाइक भऽ जायत, चाहे 12 बजे भऽ जायत, चाहे सुबह 10 बजे तक भऽ जायत, अहाँ सबके नेक्स्ट जे वीडियो अछि 150 क्वेश्चनके ओ वीडियो अहाँ सबके लेल हम लऽ कऽ चलि आयब। ठीक छै, सबसँ पहिले चैनल सब्सक्राइब करियौ जे नहि केने छी आओर लाइक जरूर करब एहि वीडियोके। ठीक छै, चलू शुरू करै छी। देखियौ, सबसँ पहिले पाठ के नाम, पाठ के नाम, लेखक के नाम, लेखक के जन्म, हिनक निधन आ पाठ के विद्या। ई छी अहाँ काव्यखंड के। एहिसँ पहिले हम अहाँ सबके लेल कहि सकै छी यानी कि गद्य खंड के सेहो एनाहिते हम बना कऽ अपलोड कऽ देने छी। सबसँ पहिले अहाँ सब की करू, एहिके स्क्रीनशॉट लऽ लिअ जाहिसँ अहाँ सब कखनो अच्छासँ याद करू। हम साइड भऽ जाइ छी। सबसँ पहिले अहाँ सब स्क्रीनशॉट बढ़िआँसँ लऽ लिअ। ठीक छै, अहाँ सब स्क्रीनशॉट लऽ लेने हेबै। अब जे छै अहाँ सबके हम बताबै छी। देखियौ, मैथिलीमे काव्यखंडमे पहिल पाठ अछि विद्यापति वंदना, आ विद्यापति वंदनाके रचनाकार अछि गोविन्द झा, सॉरी गोविन्द दास। यानी कि पहिल पाठ अछि विद्यापति वंदना आ लेखकके नाम की अछि गोविन्द दास। आ हुनक जन्मके बात करी तऽ 1497 1535 के बीचमे मध्यमे भेल छलनि। बुझलहुँ? याद राखब अहाँ सबके एनाहिते आयत। अगर हिनक अगर पूछतै जन्म के बारे में तऽ 1497 से 1535 के मध्य। आ पाठ दोसर अछि कुसुम वंदना। कुसुम वंदना के रचनाकार वएह छथिन, यानी कि गोविन्द दास अछि। पाठ दोसर कुसुम वंदना के रचनाकार के अछि तऽ अहाँके गोविन्द दास अछि। आ तऽ गोविन्द दास अछि तऽ हुनको बस वएह समझ लियौ के। पाठ 3 अछि बाल लीला। पाठ 3 के नाम अछि की बाल लीला, रचनाकार अछि मनबोध। रचनाकार के अछि तऽ मनबोध अछि। आ हिनक अगर जन्म के बात करी, जे बार बार क्वेश्चन पूछल जाइ छै बेटी में, जन्म के बात करी तऽ 18वीं शताब्दी में हिनक जन्म भेल छलनि। कहिया? तऽ 18वीं शताब्दी में मनबोध के जन्म भेल छलनि। अगर हम बात करी हिनक निधन के, तऽ हिनक निधन यानी कि 1788 में भेल। आ जते छियै एहि सब कविते छियै। देखियौ, कविते टोटल अहाँ कविते छियै, एहिमे कोनो दोसर कुछ नहि अछि, सब कविते छियै। पाठ 4 अछि सोहर। पाठ 4 अछि सोहर, आ सोहर के रचनाकार अछि हर्षनाथ झा के। हर्षनाथ झा सोहर के रचनाकार अछि। आ हर्षनाथ झा के अगर जन्म के बात करी तऽ 1845 ईस्वी में हर्षनाथ झा के जन्म भेल छलनि। और हर्षनाथ झा के अगर निधन के बात करी तऽ 1899 में हिनक निधन भेल छलनि। कते में? 1899 में। आ एहि की अछि तऽ कविता अछि। एहिके बाद पाठ 5 अछि। पाठ के नाम अछि जानकी परिणय। जानकी परिणय, जानकी परिणय के रचनाकार अछि लालदास। के अछि अहाँके? लालदास अछि। ठीक छै, और लालदास के अगर जन्म के बात करी तऽ हिनक जन्म 1856 ईस्वी में भेल छल। कहिया? 1856 में लालदास के जन्म 1856 ईस्वी भेल छलनि और हिनक निधन 1921 में भेलनि। यानी कि लालदास के जन्म पूछत तऽ 1856 में लालदास के जन्म भेलनि और 1921 में हिनक निधन भऽ गेलनि। एहिके बाद पाठ अछि 6 छुतहर। पाठ के नाम की अछि? छुतहर। और छुतहर के रचनाकार के नाम कहते कि छुतहर पाठ के रचना अछि तऽ काशीकांत मिश्र मधुप जी। छुतहर पाठ के रचनाकार के अछि? तऽ काशीकांत मिश्र मधुप जी। अब पूछते काशीकांत मिश्र मधुप जी के जन्म कहिया भेलिन? तऽ हिनक जन्म 20 अक्टूबर 1906 भेलिन। कहिया? यानी काशीकांत मिश्र मधुप के जन्म अहाँके 20 अक्टूबर 1906 में भेलिन। ठीक छै। और अगर निधन के बात करी तो 20 दिसंबर 1987, कहिया? 20 दिसंबर 1987 में हिनक निधन भेलनि। किनक? तो काशीकांत मिश्र मधुप के। ठीक छै। तो रहे अहाँके पाठ 6, रचनाकार काशीकांत मिश्र मधुप, जन्म 20 अक्टूबर 1906, निधन 20 दिसंबर 1987। पाठ अछि 7, माफ करब, पाठ 7 अछि और पाठ के नाम अछि चिनगी। चिनगी जकरा कहै छै लोत्ती कहै छी, जे गाम में गाम सुढ़ा एक लोटी जे पूरा गाँव के सुधा कऽ के राखि दै छै ने, सुढ़ा। चिनगी रचनाकार अछि डॉक्टर कांचीनाथ झा किरण के। डॉक्टर कांचीनाथ झा किरण। हिनक जन्म के बात करी तऽ 28 दिसंबर 1906 में हिनको जन्म भेलनि, यानी कि कांचीकांत झा किरण के जन्म 28 दिसंबर 1906 में हिनक जन्म भेल छलनि। किनक? तऽ कांची नाथ झा किरण के। और हिनक निधन के बात करी तऽ 5 मार्च 1989, कांचीनाथ झा किरण के निधन 5 मार्च 1989 में भऽ गेलनि। ताहिके बाद पाठ हम 8 के बात करी तऽ पाठ 8 अछि आवाहन। आवाहन। आवाहन के रचनाकार अछि भुवनेश्वर सिंह भुवन जी। आवाहन पाठ के रचनाकार अछि भुवनेश्वर सिंह भुवन जी। अगर हिनक भुवनेश्वर सिंह भुवन जी के जन्म के बात करी तो 26 फरवरी 1907, 26 फरवरी 1907 में भुवनेश्वर सिंह भुवन के जन्म भेल छलिन। अगर हिनक निधन के बात करी तो 11 नवंबर 1944, कहिया? 11 नवंबर 1944 में हिनक निधन भेलनि। 11 नवंबर 1944 में भुवनेश्वर सिंह भुवन के निधन भऽ गेलनि। पाठ अछि 9 और पाठ के नाम अछि बाढ़िक हक्रोश, यानी कि बाढ़ि में जे हकरै छै, यानी कि बाढ़िक हक्रोश। रचनाकार अछि आर सी प्रसाद सिंह जी के। आर सी प्रसाद सिंह जी बाढ़िक यानी कि बाढ़ि के हक्रोश के रचनाकार आर सी प्रसाद सिंह। और हिनक यानी आर सी प्रसाद सिंह के जन्म के बात करी तो 19 अगस्त 1911, कहिया? 19 अगस्त 1911 में हिनक जन्म भेलनि आर सी प्रसाद सिंह के। अगर हिनक निधन के बात करी तो 15 नवंबर 1996, 15 नवंबर 1996 में आर सी प्रसाद सिंह जी के निधन भऽ गेलनि 15 नवंबर 1996 में। पाठ अछि 10, पाठ के नाम अछि गोबर थिकहु हम। ई सब अहाँ बढ़िया से याद कऽ लेब, बढ़िया से याद कऽ लेब, कियाकि अहाँके एग्जाम में कतौ और से नहीं, एहिसँ कम से कम 15 गो ऑब्जेक्टिव क्वेश्चन जरूर देखबाक मिलत। अगर ई वीडियो अहाँ सब पूरा देखै छी तऽ कम से कम 15 गो ऑब्जेक्टिव क्वेश्चन 100% बनबे करतै, ओहिसँ बेसी कम नहि। 15 प्लस रहतै, 20-25 रहतै, ओहिसँ कम नहि रहतै। कारण एहि दुआरे अहाँ सब वीडियो के शुरूसँ अंत तक बढ़िया से देखियौ और 1-2 बेर रिविजन कऽ लिअ बार बार, जाहिसँ पूरा यादे भऽ जायत। ठीक छै। पाठ 10 अछि गोबर थिकहु हम। रचनाकार अछि बैजनाथ मल्लिक विधु। बैजनाथ मल्लिक विधु, ध्यान देबै, यानी कि बैजनाथ मल्लिक विधु गोबर थिकहु हम के रचनाकार अछि। और हिनक जन्म 16 जुलाई 1912, बैजनाथ मल्लिक विधु के जन्म 16 जुलाई 1912 और हिनक निधन के बात करी तो 29 मार्च 1987, कहिया? 29 मार्च 1987। ठीक छै। ताहिके बाद बात करी पाठ 11 के। पाठ के नाम अछि हम संस्कृति भारतवर्षक। हम संस्कृति भारतवर्षक रचनाकार उपेंद्र ठाकुर मोहन। उपेंद्र ठाकुर मोहन आ हिनक जन्म 1913, यानी कि हम संस्कृति भारतवर्ष के रचनाकार उपेंद्र ठाकुर मोहन। उपेंद्र ठाकुर मोहन याद कऽ लेब, हिनक जन्म 1913। और हिनक अगर निधन के बात करी, किनक अगर उपेंद्र ठाकुर मोहन निधन के बात करी तो 24 मई 1980 में हिनक निधन भेलनि, 24 मई 1980। ठीक छै। ताहिके बाद पाठ अछि 12। पाठ के नाम अछि नूतन स्वर। कथी? पाठ के नाम अछि नूतन स्वर। रचनाकार अछि पंडित गोविंद झा। पंडित गोविंद झा। ठीक छै। यानी कि पाठ 12 के रचनाकार अछि पंडित गोविंद झा। हिनक जन्म 10 अक्टूबर 1923, की 10 अक्टूबर 1923 में पंडित गोविंद झा के जन्म भेलनि। आ निधन के बात करी तऽ एनसीईआरटी बुक्स में हमरा कतौ नहि भेटल हिनक निधन। तऽ निधन अगर नहि भेटलै तऽ बेसी माथा पीची नहि करबाक अछि, अहाँ सब बस छोड़ि दियौ, पुछबो नहि करतै, नहि छै तऽ कतऽसँ पुछतै। ठीक छै। ताहिके बाद पाठ अछि 13। पाठ के नाम अछि शरद संगीत। शरद में यानी कि सर्दी के मौसम में संगीत। आ रचनाकार गौरीकांत चौधरीकांत, गौरीकांत चौधरीकांत शरद संगीत के रचनाकार के गौरीकांत चौधरीकांत। और हिनक जन्म 3 जनवरी 1937। कहिया? गौरीकांत चौधरीकांत के जन्म 3 जनवरी 1937। आ हिनक निधन के बात करी तो 29 दिसंबर 2001, 29 दिसंबर 2001 हिनक निधन भ गेलनि। और पाठ अछि 14, पाठ अछि 14 और पाठ के नाम अछि अग्रतः सकल पृष्ठ ससर धनु। पाठ के नाम की अछि? अग्रतः सकल पृष्ठ ससर धनु। रचनाकार के अछि मार्कंडे प्रवासी, मार्कंडे प्रवासी हिनक यानी कि पाठ 14 अग्रतः सकल पृष्ठ ससर धनु के रचनाकार अछि। अगर मार्कंडे प्रवासी के जन्म के बात करी तो मार्कंडे प्रवासी के जन्म 1 मई 1942 भेलनि, यानी 1 मई 1942 में मार्कंडे प्रवासी के जन्म भेल छलनि, 1 मई 1942। और हिनको निधन के बारे में कतौ कोनो चर्चा नहि कयल गेल अछि एनसीईआरटी बुक्स में, एहिके लऽ कऽ हमहूँ एहिपर कोनो ध्यान नहि देलहुँ और अहाँ सब एहिके लेल सोचियो नहि, नहि पूछतै। पाठ अछि 15 और पाठ के नाम अछि उठा कृषक, उठा कृषक यानी उठा हो किसान सब। तऽ रचनाकार के छै? सोमदेव। सोमदेव कहै छै उठा हो किसान सब। रचनाकार सोमदेव कथी के उठबै छै किसान के? तऽ सोमदेव उठबै छै किसान के। हाँ, सोमदेव के जन्म कहिया भेल रहै? तऽ 24 फरवरी 1934, 24 फरवरी 1934 के सोमदेव, देखियौ 24 फरवरी 1934 के सोमदेव के निधन भेलनि, बुझलहुँ? आ हिनको मृत्यु के बारे में, निधन के बारे में कतौ कोनो चर्चा नहि कयल गेल अछि, तऽ अहाँ सबके ओते ध्यान नहि दैके छै, ठीक छै। और पाठ अंतिम 16 अछि मनुखक जीवन, मनुखक जीवन है, रचनाकार अछि मंतेश्वर झा, मंतेश्वर झा। हिनक जन्म 6 जनवरी 1944, 6 जनवरी 1944, ठीक छै। और हिनको निधन के बारे में कोई चर्चा नहीं कयल गेल अछि, यानी कि अहाँ के काव्य खंड से 16 गो पाठ रहे, 16 पाठ के अहाँ रचनाकार के बारे में बता देलहुँ और 16 पाठ के हम जे सारांश अछि सेहो हम तैयार अछि, अखन तक 11-12 गो अपलोड भऽ गेल अछि, पूरा अपलोड आइ पूरा भऽ जायत, ठीक छै। अगर अहाँ सबके वीडियो पसंद भेल तऽ वीडियो के लाइक जरूर करू और चैनल पर पहिल बेर जुड़लियै ने चैनल सब्सक्राइब करना नहीं भूलियो। अहाँ के 150 मोस्ट व्यूज आई ऑब्जेक्टिव क्वेश्चन लऽ कऽ हम काल्हि आबि रहल छी। Thank you for your watching.